मधुबनी जिलाके पचदहीमे छी और बता दी कि हमर सबके गाँवे गाँवे एखन कृष्णाष्टमी मनायल जा रहल अछि, जे भादो मासके कृष्ण पक्षके अष्टमी दिन एकटा बाल गोपालके जन्म होइत अछि, जे सिखाबै छथिन जे बिना शस्त्रके केना युद्ध जीतल जा सकैत अछि और अपन बालपनमे सेहो बहुत रास चमत्कार ई केने छथि और एहि दुआरे लोग हिनका कृष्ण कहै छनि। हिनकर रासलीला सेहो बड़ लोकके सुनने छथि और हमरा लागैत अछि कि एहिसँ पैघ विधाता केओ नहि हेता जे अपन सिर्फ बिना शस्त्र उठेने युद्धके जिता कऽ अर्जुन सबके और पांडवके युद्ध जिता कऽ ओतुका राज दिएने छथि। देख सकै छियै जे कैमरामे अपने लोकनिके देखा रहल अछि जे कृष्ण और राधाके एते अनुपम एते नीक मूर्ति प्रतिमा अपने लोकनिके कैमरामे नजर आबि रहल अछि और ताहि संगे अलग अलग औरो देवता देवी देवताके सेहो प्रतिमा एतऽ बनल छै। हालाँकि ई प्रतिमा जे छै से 365 दिन एतऽ रहै छथिन, स्थापिते छथिन, लेकिन एहिके संग और जे प्रतिमा सब बनल छै ओहि पूजामे विशेषकर बनैत अछि। हम सहयोगीसँ कहबनि कि कनि प्रतिमा सब दिस सेहो देखाबैत और किछु ग्रामीण सब छथि हुनको सबसँ बात करब और जानबाक कोशिश करब जे एहि गाँवमे कतेक सालसँ पूजा होइत अछि और केना एहि पूजाके ई सब पार लगाबैत छथि। कि अहाँ सबके गाँवमे एते नीकसँ पूजा करै छी अहाँ सब कृष्णाष्टमी और आसपासके गाँवके लोक सब सेहो आबै छथि, तऽ कतेक सालसँ पूजा होइ छै और कोना विधि विधानसँ होइ छै? सबसँ पहिले तऽ मिथिला मिररके तरफसँ के स्नेहा जी अहाँके बहुत बहुत धन्यवाद कि अपने लोकनि ललित जीके साथ हमरा गाँवमे एलहुँ हेँ, ताहिके लेल हमसब बहुत खुश छी और अहाँ लोकनि एलियै या एते समय देलियै या ताहिके लेल साधुवाद धन्यवाद। जहाँ तक अहाँके प्रश्नके बात अइ तऽ हमरा सब तकरीबन 40 वर्षसँ ई कृष्ण पूजा बना रहल छी। देखियौ हमर गाम छोट अइ, हमसब जहन छोट रही तऽ सोचलहुँ कि जे कहियो ने कहियो बेसी मैथिल प्रवासी छथि, हमहूँ सब बाहरे नौकरी करै छी, तऽ कोनो एकटा एहन आयोजन होइ जाहि आयोजनमे हमसब सब गोटा गाममे आबी। हमर गामके जे बेटी छथि जे सासुर बसि गेली हँ सेहो आबथि आ एकटा एहन आयोजन हमरे गाममे होइ जे एकटा हमरा सबके लेल ई बहुत पैघ आयोजन हुए। तही लऽ कऽ हमसब एहि कृष्ण पूजाके सेलेक्ट केलहुँ आ कृष्ण पूजा हमसब 40 सालसँ मना रहल छी आ कोशिश अइ कि उत्तरोत्तर हमसब जतेक बढ़िआँसँ पूजा कऽ सकी, बढ़िआँ सांस्कृतिक कार्यक्रम कऽ सकी आ बढ़िआँसँ मेला होइ और चारू कात हमर गामक नाम हुए, इएह हमर सबक आकांक्षा अइ। आ साथ साथ मिथिलाक संस्कृतिके हमसब अक्षुण्ण राखी, वएह हमर सबक आकांक्षा अछि। बहुत नीक बात कहलथि है और पूजाके महत्व अहियो दुआरे बढ़ि जाइ छै कियाकि दूर दूर रहऽवला लोक सब अलग अलग शहरमे ओ सब एहि पूजामे अपना गाम आबै छथि और खासकर बेटी सब जे सासुर बसै छथि ओ सब अपना गाममे पूजाके नामपर अपना नैहर सेहो जा सकै छथि। तऽ चाचा अहाँ केना देखै छियै और अहाँ सब जे हिसाबसँ तैयारी करै छी तकरा बाद ई 2 दिनका पूजा होइत अछि, तेसर दिन विसर्जन होइत छनि, तऽ कोन विधिसँ अहाँ सबके पूजा होइ छै? वैदिक विधिसँ या कोन तरहसँ होइ छै ई कनि हम जानब। हमरा सबके तऽ वैदिक विधिसँ अपना सबके पूजा होइए। हाँ, तऽ हमरा सबके तऽ वैदिक विधिसँ पूजा होइ छै आ हमसब अपन मिथिलाके कल्चरके एकदम जागृत केने छियै। शंभूजी कहबे केलथि हँ जे हमसब सब मिलकऽ सब पूरा ग्रामीणके साथ मिलजुलि कऽ सबटा चीज मनबै छी नीक जकाँ। बहुत गाँवके लोक सब सेहो आबै छथि एतऽ, हम देखलहुँ हँ लगभग 10-20 गाँवके लोक जे छथि से पक्का तऽ अबिते छथि। एतऽ सांस्कृतिक कार्यक्रमके हमर शंभूजी द्वारा आइ कुमकुम मिश्रा स्टार नाइटके प्रोग्राम छनि, दिल्लीसँ ओ आबि गेल छथि और दूर दूरसँ हमरा सब ओहिठाम आदमी सब अबैए एतऽ आ सब खुशीसँ जाइए। हमरा सब व्यवस्थो खूब नीक केने छियै, पंडाल सबके वाटर प्रूफ पंडालके, ओहिके बाद स्टेज वगैरह जतेक छै सब चीजके हमसब नीक प्रोग्राम अथी व्यवस्था कऽ कऽ रखने छी। बहुत रास पूजा नीकसँ विधि विधानसँ पूजा और तकरा बाद आसपासके गाँवके लोक और अपन गाँवके जे बेटी सब हेती ओहो सब आबै छथि और बहुत सालसँ अहाँ सब पूजा करै छी, तऽ एकरा केना देखै छियै? हमरा सब जे पूजामे भगवानके आराधना करै छी और बहुत रास पूजा सालमे हमरा लगैए मैथिलसँ बेसी पूजा कतहु नहि होइत हेतै मिथिलासँ बेसी। हमरा सबके तऽ प्रायः राखू जे जेना ई सब तऽ हमरा आगूमे बच्चा छथि, हमसब बहुत पहिलेसँ से कान्हपर एकरा ढोइत एलहुँ हेँ भगवानके सरकारके। आर धीरे धीरे हमसभ अपना एहि चीजके हिनका सभक कान्हपर थोपि देलियनि जे आब अहाँसभ सम्हारू। ईसब एतेक सुन्दर, हमरा सब तऽ 98 54 वलामे रही, लेकिन आइ प्रभुके कृपा छनि हिनकर जे आइ एतेक माने समृद्ध बना देने छथिन भगवान जे हमर बाल बच्चा सब सब आनन्दसँ खुशीपूर्वक हिनका मनबैमे कोनो कोर कसर नहि रखने छनि, बुझलियै। आ श्रद्धा एतेक जकर पारावार नहि छै। कहै छियनि भगवानके जे एहिना कऽ पार लगा दियौ, बुझलियै। इएह हमरा बहुत नीक बात कहलथि है जे हमसब पहिले सम्हारलहुँ आओर तकरा बाद ओकर बाद वाला पीढ़ी। और जहियासँ हमरा सभक गाममे भगवान राधा कृष्ण एलखिन हँ ने, हमर सभक गाम जे छोट रहितो एतेक उन्नति कऽ रहल अइ, तऽ मने सब गोटा जतेक गामक लोक छथि सब गोटाके उन्नतिए छनि भगवान जहियासँ एलखिन हँ। आ सङ्गहि सङ्ग हमरा सब गाममे जे समृद्धिके साथ साथ एकटा जे समन्वय जे होइ छै एकटा गाममे सब ग्रामीणके बीचमे, ओ बहुत बढ़िआँ भऽ गेला। ई बहुत पैघ बात आ सबटा कृपा हुनके छनि। अहूँ एना देखै छियै जे अहाँके जहियासँ कृष्ण जीके अनलियनि हँ तहियासँ गाँवमे उन्नति छै आओर समन्वय पूजा भऽ रहल अइ खूब हर्षोल्लाससँ। एहिमे जतेक बढ़ोतरी भेलैए से आइके नवयुवक ईसब एहिमे खूब तन मन धन लगेलखिन हँ। आओर कहबे केलथि हँ जे एहिसँ हमरा गाँवके पूरा हर्षोल्लाससँ मनाइ छी आ सब तरहक उन्नत भऽ रहल अइ। धियापुताके नीक शिक्षा दीक्षा भगवानके कृपासँ भेलनि हँ, ताहि दुआरे हमसब बहुत हर्षोल्लाससँ एहि पूजाके मनबै छी। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। बहुत नीक बात कहलथि है जे, और हम चाहै छी या हमरो सबके आशा है कि आगूके पीढ़ीके जे बच्चा सब छथि ओहो सब एहि चीजके अहिना आगू लऽ कऽ जेतथि। आओर हमरा लगैत अछि अपन संस्कृति, अपन धर्म, अपन पूजा पाठमे आइयोके पीढ़ीके चाहे कतबो मॉडर्न आओर कतबो आधुनिक भऽ गेलै, लेकिन भगवानमे जे आस्था छनि, विधातामे जे आस्था आओर विश्वास छै से ओहिना बनल छै, बल्कि आओर बढ़ैत जा रहल छै। तैँ एहिमे कोनो दुमति नहि छै जे आगूके जे हमर सबके पीढ़ी अछि या आगूके हमसब या हमरा सबके बादवला सब ओहो सब अहिना एहि चीजके आगू लऽ कऽ जेतथि। तऽ बनल रहू हमरा सब सङ्गे फेर कोनो आर गामसँ कृष्णाष्टमीके आओर कृष्ण भगवानके दर्शन विलक्षण जे रूप छनि, स्वरूप छनि, तकर अपने लोकनिके कराबैत रहब। जय श्री कृष्ण।